कोनो समय छल जे मधेश के मसीहा के नाम से राजेंद्र महतो के एतुका लोक जनैत छलथि आ अखनो जनैत छथि ओना, मुदा ओ मधेश केंद्रित दल में रहि कऽ लंबा समय धरि राजनीति केलनि सद्भावना पार्टी से। अखन आबि कऽ ओ राष्ट्रीय मुक्ति क्रांति पार्टी नेपाल के निर्माण केने छथि। ओहि के माध्यम से ओ मधेश के परिधि भीतर मात्रे नहीं रहि कऽ पहाड़ में सेहो छथि, हिमाल में सेहो पहुंचल छथि अपन राजनीतिक अभियान के लऽ कऽ। आइ राष्ट्रीय मुक्ति क्रांति पार्टी नेपाल अखन की कऽ रहल छै, आगामी योजना की छै, जे अखन दर्ता प्रक्रिया में छै, ई यावत विषय में बातचीत करबाक लेल हमरा सब संगे छथि राष्ट्रीय मुक्ति क्रांति पार्टी नेपाल के राष्ट्रीय समिति सदस्य संजय कुमार चौधरी जी। सबसे पहिने हुनका स्वागत करऽ चाहबनि। संजय जी, स्वागत अछि। धन्यवाद। ई राष्ट्रीय मुक्ति क्रांति पार्टी अखन दर्ता प्रक्रिया में छै, बहुत गतिविधियों सब भेलै, विभिन्न आंदोलनों सब के लिए काठमांडू लगायत देश के विभिन्न स्थान में। अखन सुसुप्त अवस्था में छै, किछु महीना से देखबै तऽ की कऽ रहल छी पार्टी? अब जम्मा जम्मी तऽ हमरा सबके अखन ई शुरुआतिये भेला 6 महीना अखन कटलिए। 6 महीना में हमर सबके जे एकटा तैयारी जाहि ढंग से हेबाक चाही, हमरा तऽ बुझि पड़ि रहल छै कि ओहि हिसाब से बेसी छै। कारण की छै कि हमसब अहाँके फागुन के 14 गते से हमसब शुरू केलिए। अहाँके लोक हमसब लोसपा पार्टी में रही, वो पार्टी में से अलग भऽ कऽ हमसब अहाँके राष्ट्रीय मुक्ति क्रांति अभियान के शुरुआती अवस्था में आबि गेलिए। अयला के बाद में पार्टी नया नया चलाबऽ के लागि, अभियान नया चलाबऽ के लागि तऽ संघर्ष से ही काम शुरू होइ छै। तऽ हमर सबके संघर्ष अखन अहाँके सड़क से संघर्ष छै, जाहिमे हमसब अहाँके विभिन्न ठाम सबमे बहुत रास कार्यक्रम सब केलिए। जेना जनकपुर में एहिठाम एकटा कार्यक्रम कयने रहियै, राज्य सत्ता के विरोध में एकटा कार्यक्रम भेलै एहिठाम। ओहिके बाद में हमसब एकटा कार्यक्रम अहाँके हेठौड़ा में के राक्सी रांग में केलिए, बहुत भव्य कार्यक्रम रहे। ओहिके बाद में अहाँके सरलाही के अहाँके लालबंदी में भी केलिए, ओहो कार्यक्रम बहुत भव्य कार्यक्रम रहे। ताहिके बाद में अहाँके महोत्तरी के अहाँके बर्दीबास में केलिए कार्यक्रम। हमर सबके बहुत नम्हरे कार्यक्रम है जे अपने सबके संचार के माध्यम से बहुत गोटे सब अपन अपडेटो हेथिन ओहि बात सबसँ। ओहिके बाद में काठमांडू में जे हमसब केने रहियै मैती घर मंडेला के नामाकरण चेंज करे के लागि फियो खियो जे ओहिठमन के स्थानीय वासी जे मूल वासी सब छथि ओहिठमन के नेवार सब, ओ हुनका सबके लागि ओहिठमन अहाँके केने रहियै। बहुत विशाले आंदोलन रहे। तऽ कार्यक्रम हमर सबके विराटो नगर में भेलै। उम्हर अहाँके पहाड़ सबमे भी अहाँके बहुत ठाम सबमे अहाँके विभिन्न जिला सबमे अहाँके बहुत ठमन अहाँके जेना बुर्तिमांग सबमे भेलै, बहुत ठमन अहाँके भेलै। अखनो अहाँके जारी छै। दोसरमे अखन वही जारी संगे हमर सबके एकटा तैयारी सेहो चलैत रहलै, संगठनिक तैयारी। ओ पहिले एकटा अभियान के रूप में रहलै, अब अभियान से हमसब अहाँके पार्टी के रूप में, कला देश में अहाँके दलीय व्यवस्था छै, दलीय सिस्टम छै, तऽ अभियान से ई सारा चीज अहाँके संभव नहीं है भऽ सकै छै। जे जनता के परिकल्पना है, जे पार्टी भीतर के एकटा परिकल्पना है, ओ पूरा नहीं भऽ सकैए। तऽ ओ पूरा करऽ के लागि एकटा पार्टी निश्चित रूपेण तैयारी हेबाक चाही। तऽ हमसब पार्टी के निर्माण के लागि निर्वाचन आयोग में हमसब निवेदन देने छियै। पहिले के प्रक्रिया अनुसार में अखन अहाँके पार्टी दर्ता करऽ के प्रक्रिया सब किछु फरक सब छै। राज्य व्यवस्था ओहू में एकटा घुरछी लगेने छै। पहिले की होइ छलै, ओहू में अहाँ सबके असहमति। आब की छै कि नया सब नया पार्टी सब जे नया पार्टी अबै छै आ ओहिमे अहाँके की होइ छै कि हाउस में जाइ छी देखैत हेबै तऽ विभिन्न पार्टी सब विभिन्न किसिम के ऑब्जेक्शन सब करै छै। ई पुरानी पितृतमक सोच बोकल जे पार्टी सब छै, कांग्रेस एमाले माओवादी सब, एकर एकर सबके एक्टिविटी प्रति जनता अहाँके बेसी अहाँके त्रसित छै, एकरा सबसे बहुत दुखित छै। तऽ एकर सबके काट के लागि अन्य पार्टी सब जाइ छै, ताहिके कारण नया दर्ता करबऽ में भी एकर सबके लोक बैच छै बेसी। तऽ ओकरा की कऽ देलकै, प्रक्रिया नया शुरू कऽ देलकै। नया प्रक्रिया में अब अखन हस्ताक्षर कऽ कऽ देबऽ पड़ै छै, जाहिमे अहाँके नागरिकता नंबर, नागरिकता के फोटो कॉपी, वोटर आईडी के फोटो कॉपी और ओहि पाछा में भी सिग्नेचर चाही। आ पहिले की होइ छलै कि सिग्नेचर कऽ के दियौ 500 आदमी के, कतौ अहाँके दर्ता भए जाइ छलै। तऽ एकटा सुलभ अखन कते आदमी के मांगी छै? 5000? अखनो 500, कम से कम 500 ऊपर जते कऽ सकै छी, जते दऽ सकै छी अखनो छै। आ ओहिमे की छै अहाँके दर्ता के प्रक्रिया में आब अहाँके अपुग ई ई डॉक्यूमेंट चाही नहि चाही, कोन चीजके अवस्था अखन नहि है, ओ चीज सब अहाँके बीच बीचमे अहाँके मांगैत रहै छै। तऽ ओ सब देबऽके लागि ओ समय लै छै अहाँके 45 दिनके, जे अखन अहाँके 45 दिन पूरा नहि भेल छै, 20-21 दिन भेल। कहिया दर्ता करेबै तऽ अहाँ सब? तऽ हमसब निवेदन देने छियै। निवेदनमे आब जे जे अपुग डॉक्यूमेंट हेतै तऽ ओ सब फुलफिल करऽ पड़तै। तऽ हमसब खास कऽ कऽ दोसरमे की होइ छै कि राज्य व्यवस्था जेकर पार्टीके एहि नामसँ हस्तक्षेप आब नहि हेतै, ई पार्टीके जे लिस्टेड हेतै दर्ता वाला, बहुत रास पार्टी सब दर्ता भेल छै देशमे, तऽ बहुत पार्टी सब छै ने, तऽ ओहि हिसाबसँ ई लिस्टमे पार्टीके दर्ताके लिस्टमे ई चलि गेल छै। आब हमसब संगठनिक रूपमे लागल छियै। आब बिना संगठनके तऽ पार्टी चलतै नहि, पार्टी नाम से तऽ नहि चलतै, कर्मो हेबाक चाही, जनताके बीचोमे जाइके चाही, जनताके मनोभावो बुझऽ पड़लै, जनताके चाहना की छै, हमसब की चाहि रहल छियै, राज्य व्यवस्था हमरा सबके की करि रहल छै, ओ सारा आम बात सब पर शुरुआती छै। तऽ हमसब अखन हमसब की केलियै, देशके 77टा जिला, 77 जिलामे हमसब सबसे पहिले जिलाके संयोजक तोकलियै। ई अहाँके संचार माध्यमसँ पब्लिकली भेल छै, ई सब आयल छै। आब अन्य काज सब छै। आब ओ संयोजक सब की करथिन, जिला के एकटा कमिटी बनेथिन, है ने, ओ प्रक्रिया सब आगू बढ़ल छै, ओ आब बढ़तै। अखन बीच में पावन त्योहार रहलै। अब अपना सबके छठ के बाद नेपाली नागरिक के सबसे महान चार पर्व ई दशैं विजयादशमी जे छै, ई अपना सबके बहुत बड़ीटा के अथी त्योहार छै। तऽ संस्कृति के मूल्य मान्यता रखैत आ किछु अहू धर्म कर्म सबमे समय तऽ देनाइ जरूरी छलै, ताहिके कारणसँ किछु एहिठाम विश्राम भेलै, फेर कार्य कार्य सब शुरू भऽ गेल छै। आब जेना हरेक जिलामे निर्देशन आयल छै जाहि हस्ताक्षर अभियानके, ओ हस्ताक्षर अभियान सब अहाँके प्रत्येक जिलासँ ओ नेट में छै, ओ अहाँके फॉर्मेट। संगे इहो स्पष्ट कऽ दिअ जे ई तऽ हस्ताक्षर अभियान के बात के लिए, घोषणो पत्र निर्माण के काज चलि रहल अछि, संग संगे पार्टी के विधानो निर्माण के काज चलि रहल अछि, कतऽ तक ओ सब प्रक्रिया? हमरा सबके एकटा समिति बनल छै, ओ समिति के काज छै जे मतलब ई घोषणा पत्र तैयारी करऽ के है ने। तऽ एकटा समिति में किछु गोटे सब रहि कऽ ओ घोषणा पत्र तैयारी कर रहल छथिन। किछु गोटे के ई अहाँके निर्वाचन जे ऑफिस छै ताहिमे अहाँके जे ई दर्ता दल दर्ता करबऽ के, तऽ ओहूमे एकटा समिति बनल छै, ओ समिति के साथी सब ओहिमे काज करै छथिन। बाकी अहाँके जे 77 जिलामे संयोजक तोकल लियौ, ओ संयोजक के की छै अहाँके काज छै जे जिला कमिटी निर्माण करऽ के, ओहिठमन के नगर कमिटी निर्माण करऽ के, ओहिठमन के अहाँके वार्ड कमिटी निर्माण करऽ के, ओ काज सब आब अहाँके शुरू भऽ जेतै। केंद्र के कमिटी पूर्णता पेने छै कि ओहो बाकी छै? केंद्र के कमिटी में हमरा सबक अहाँके राष्ट्रीय अध्यक्ष अहाँके श्रद्धेय राजेंद्र महतो जी अहाँके एक गोटा संयोजक छथिन, बाकी अहाँके हमरा सबके राष्ट्रीय समिति सदस्य बनल छथि साथी सब। आ ताहिके बादमे एकटा अहाँके राष्ट्रीय परिषद समिति छै, ओहिके सदस्य। तऽ बाकी चीज सब आब जेना जेना समय केंद्रीय कमिटी बाद में बनतै। जी, बनबेटा करतै, बनही पड़तै ने, तऽ ओ बनबे करतै, प्रक्रिया में छै वो सब। अहाँ जेना कहली जे हमसब आंदोलन में छियै, एहिसँ पहिने अहाँ सब लोसपा में लागल रही, ओहिसँ पहिने जसपा में लागल रही, ओहिसँ पहिने राजपा में लागल रही। ई जतेक दल के नाम कहलहुँ हँ, सब दल के संविधान प्रति असंतुष्टि छै, ओहो सब कहै छै हम सब आंदोलन में छी। ओहू टाइम में आंदोलन रही तऽ राष्ट्रीय मुक्ति क्रांति एकटा अलगे पार्टी निर्माण कऽ कऽ आंदोलन के आगू बढ़ाबऽ के आवश्यकता किया, जखन कि अहाँ सब ओहूठाम रहि कऽ आंदोलन कऽ सकै छलियै? आ एना छै अहाँके, पहिले तऽ की भेलै कि अहाँके मधेश आन्दोलन भेलाके बादमे मधेश आन्दोलनमे एकटा पार्टी अहाँके आन्दोलन करैत रहथिन। ओहि टाइममे अहाँके पार्टी नेतृत्व सब जेना सद्भावना पार्टी अहाँके मधेसी जनताके हक अधिकारके लागि आन्दोलनमे रहलखिन। ओकर बाद मधेसी जन अधिकार फोरम खोलने, मधेसी जन अधिकार फोरम भी अहाँके मधेसी जनताके लागि खास करके काज होइत रहे ओहि टाइममे, मधेसीके हक अधिकार सुनिश्चितता करऽके लागि, जे मधेसमे रहऽवला आदिवासी जनजाति लगायत मधेसी विभिन्न मुस्लिम महिला दलित सभके हक अधिकारके लागि और संविधान के लेखन के लागि ई लड़ाई रहे जारी। तऽ ओहि दरमियान में एगो तमलोपो पार्टी अहाँके संघर्ष के दरमियान में रहे। जनता सबके बात एलै जे सब छिटफुट में रहै छै, जाहिके कारण से वोट देबऽ में कठिनाई होइ छै। आ सब गोटा एक ढिका रहबै तऽ मजबूत रहबै, तऽ स्वाभाविक बात छै जनता के जे जनचाहना रहै छै कोनो गलत नहि रहै, सही बात रहै। फेर एक ढिका होइते गेलै, किछु पार्टी सब अहाँके टूट फूट भेलै, फेर बनलै, फेर बनलाके बादमे फेर एक ठिमन भेलै, संगे रहलै, तैयो अहाँके की है कि जम्मा जम्मी अहाँके 12% वोट आयल रहै, है ना। टोटल दल के एक जगह टूट फूट में से फेर जोड़ कऽ एक जगह लेलियै तऽ 12.8% वोट एलै। वोट ओहि ढंग से जाहि ढंग से आबक चाही ताहि ढंग से नहि एलै। कारण की छै कि राज्य के शक्ति जे छै, राज्य बहुत बड़ी शक्तिशाली छै, ओ शक्ति संगे लड़े के लागी न हमरा संगे कोनो स्रोत छै, ने साधन छै, सिर्फ एकेटा विचार छै, और विचारे से मात्र लड़ाई असंभव होइ छै सत्ता शासन संगे लड़े। राज्य के बंदूक, राज्य के संदूक और राज्य के कलम बहुत बड़ा के ताकत होइ छै, ओ राज्य संगे छै। और राज्य में की छै कि अहाँके एकात्मक सोच बोके वाला एकल जातीय के एकल नस्लीय के लोक अहाँके हावी छै, जे अन्य वर्ग के अन्य समुदाय के जे ई देश में विभिन्न किस्म के जाति वर्ग संगठन धर्म के लोक सब छै, ओकर सबके संविधान में उपयुक्त स्थान नहीं बुझा रहल छै। हम एहि देश के नागरिक छियै, नेपाली छियै, ई चीज न नेवार के बुझा रहल छै, ने राय के बुझा रहल छै, ने लिम्बू के बुझा रहल छै, ने मगर के बुझा रहल छै, ने भोटे के बुझा रहल छै। तैने जेना ई समस्या मधेसी संगे छलै, हमसब मधेसी सकली मात्रे बुझैत रहली, और ई तऽ राज्य के बहुत लोक असंतुष्ट छै ई संविधान से। और संविधान बनला के बाद संविधान साझा होबक चाही, संविधान देश के ग्रंथ जकाँ हेबक चाही, जे पूजनीय हेबक चाही, ओ सबके अच्छा, होबक चाही। तऽ ताहि ढंग ई से भेलै। प्रसंग पर आबही वाला छलहुँ, अहाँ बीच में चर्चा उठेबे केलहुँ, लेकिन ओहिसँ पहिने एकटा आरो प्रश्न ठाढ़ होइ छै जे अहाँ सब पर तऽ इहो आरोप लगै छै जे मधेश केंद्रित दल सबके जे मुद्दा छलै ओहि मुद्दा के कमजोर करऽ में सेहो अहाँ सबके हाथ छै, किया तऽ एक तऽ ऑलरेडी टूट फूट भेला के बाद में कमजोर भेल छै मधेश केंद्रित दल सब, ओहि पर से आरो अहाँ सब टूट फूट भऽ कऽ आरो कमजोर केलियै, देखियौ, तेहनो आरोप छै। मधेश के मुद्दा न काल्हि कमजोर रहै ने अखनो कमजोर छै। भेलै की कि हम अहाँके किछु चीज अहाँ अगाड़िए हम बाजने छलियै जे राज्य जे शक्ति छै ने, अहाँ वोट शेयरिंग के बात केने छलियै, तऽ वोट राज्य शेयरिंग में राज्य नहि बढ़ोतरी भेलै। राज्य के जे स्रोत साधन छै ओ भरपूर रूप में राज्य कथी में प्रयोग कर रहल छै। जखने राज्य के विपक्ष में अपन हक अधिकार के बात करबै तऽ राज्य की करै छै, ओकर विपक्ष के काज करै छै। तऽ विपक्ष के काज करय में ओ सफल भऽ जाइ छै। कारण छै कि ओकर संगठन छै अहाँके बहुत पुरान, तऽ जे टूट फूट कांग्रेस भऽ कऽ जे राज्य एमाले, ओहि विरुद्ध लड़ि सकै छियै टूट फूट भऽ कऽ? वही के कारण से अखन हमरा सबके अहाँके बहुल राष्ट्रीय राज्य के बात आबि रहल छै। ई अखन अहाँके राष्ट्रीय मुक्ति क्रांति जे नेपाल पार्टी जे बनि रहल छै, एहिमे अहाँके आब सिंगल एगो मधेश लड़ि कऽ नहि सकि सकी एहि राज्य संगे। पहिले एगो सिंगल मधेश लड़लै, एगो थरहट एगो सिंगल लड़लै, ई सिंगल सिंगल लड़ि कऽ हमसब देख लेलियै। ई राज्य अहाँके कतनो आंदोलन करबै, किछो करबै सिंगल सिंगल, तऽ ई सब अहाँके सुने वाला नहि छै। तऽ अब एहि देश के जते वंचित समुदाय छै, जते राज्य से अहाँके दुखित समुदाय छै, जते राज्य में रहे वाला जनता के हक अधिकार सुनिश्चितता ई राज्य नहि करवा सकलकै, जे भूसत्ता में रहे वाला व्यक्ति के राज्य सत्ता में हमसब पुगाबऽ नहि सकबै, ता धरि तक के लड़ाई रहतै। और ई बहुत लोग छै नेपाल में वंचित, एकटा गुमराह कयल गेल रहै मधेसी के पहाड़ी के विपक्ष में, पहाड़ी के मधेसी के विपक्ष में, पहाड़ी भीतर में भी अहाँके एकल जातीय मात्रे हावी छै, बाकी अहाँके अन्य दुखदायी अवस्था में छै, पीड़ा अवस्था में छै। हमर सबके अपन धरोहर, अपन संस्कृति जे सब छै ओहि सब पर प्रहार भेल छै, ओहि सबके अहाँके की केने छै, ओकर सबके इतिहास बदलि देने छै बल के बल पर, बंदूक के भर पर, और ओकर सबके विचार जबरदस्ती लादि कऽ, जे चीज हमरा स्वीकार युक्त नहीं है ओहि चीज के जबरदस्ती लादि कऽ। जेना एकटा उदाहरण दी अपने के, संचार माध्यम में बहुत दिन से काज करैत है, बहुत ठिमन नेपाल में घूमल हेबै, बहुत कम लोक अहाँके डाँफे देखने हेतै जे हमर राष्ट्रीय पंछी छै। अगर जे चीज हम देखने ही नहीं छियै ओकरा स्वीकार हम करै छियै डाँफे के हमर राष्ट्रीय पंछी के रूप में। ई राज्य देखियौ कतऽ से केना गुमराह केने छै। सबसे बेसी जनसंख्या मधेश भूभाग में, सबसे बेसी जनसंख्या रहे वाला, भाषा भाषी बोले वाला मधेश के भूभाग में, मगर डाँफे देखे वाला के संख्या 99% लोग नहीं देखने हेतै, 1% कहीं देखने हेतै। लाली गुरास लोग किताबे में देखने रहै छलै, मगर अखन बेसी लोग कनि पहाड़ उहाड़ में स्रोत साधन भेलै, जाय आबऽ लगलै तऽ किछु गोटे सब देखलकै, मगर अखनो अहाँके बाबा दादा हमर सबके छथिन ओ सब नहि देखले छथिन अहाँके। तऽ की भेल कि ओ सब लादि देलकै। आ सयपत्री फूल सब दिन भेटै छै, पहाड़ो में भेटै छै, मधेशो में भेटै छै, जकरा हमसब गेंदा के फूल कहै छियै, ओकरा नहि राखलकै। परेवा के राष्ट्रीय पंछी बना सकै छलै, मगर नहि बनल। ई लादल वाला बात कहलियै, जबरदस्ती ई तोरा मानहे पड़तौ, ई करही। जेना नागरिकता बनबै छलियै तऽ ढाका टोपी अहाँके पहिरी पहिरी छलियै, चेहरा पर सूट करे नहि करे, हमर मुँह कान कोन ढंग के छै नहि छै, हमरा आकार प्रकार केहन लगतै, मगर पहिरी पड़ी छलियै। जे आंदोलन के तहत हमसब ओहिके हटेलियै। तऽ ई सब अहाँके देश में एहने छै, जेना भाषा भाषी नेपाली हम अहाँ बजै बजै छियै तऽ अगर बिगड़ै छै तऽ लोक हँसै छै हमरा सबके देख के। ओ हमर भाषे नहि छै तऽ हँसतै किएक? हम तऽ नेपाली जे बजै छी ओ हमरा लागि बड़ी टाके बात छै। भीतरी पहाड़ के साथी सब, राई लिम्बू सब, अहाँके मगर सब, भोटे सब अहाँके नेपाली शुद्ध ओहो नहि बाजै छै। ई मधेसिये नहि। अच्छा, ओकरो सबके अहाँके दिक्कत छै। पार्टी के एकटा मुख्य मोटो कही बहुल राष्ट्रीयवाद, कते गोटे बुझबो नहि करै छथिन की छै बहुल राष्ट्रीयवाद। अब एहिमे की छै कि अहाँके जेना मधेश जे छै ओ एकटा अहाँके राष्ट्र छै, जेना नेवा एगो राष्ट्र छै, जेना अहाँके कोचिला एगो राष्ट्र छै, एगो अहाँके तामसिंग एगो राष्ट्र छै, तेनाहिते ओ भूगोल, ओहि भूगोलके बासिन्दा ओहिठाम अहाँके हमर सबके ओहि भीतरमे फेरो स्वदेशवाद, जेना हमर अपन सबके जेना एहिठाम मधेश छै तऽ मधेश भीतरमे स्वदेशवाद छै। स्वदेशवाद की छै तऽ हमर अहाँके एहिके वेशभूषा आओर संस्कृति ओ हमर छै, ओ सब संगे अहाँके मिट नहि खेतै, तऽ ओकर उजागर हेबे पड़लै, ओकर पहचान पहुँच हेबे पड़लै। मधेशवाद से एके बेर स्वदेशवाद के ट्रांसफॉर्मेशन केना? मधेशवाद अखनो छै, मधेशवाद छै, मधेश एकटा भूगोल छै और मधेश के भूगोल में रहे वाला व्यक्ति अहाँके मधेश राष्ट्र के व्यक्ति भेलै। तऽ मधेश एकटा राष्ट्र छै, तऽ छोटका राष्ट्र सब जे छै तकरा अहाँके सभे मिला कऽ एकरा बहुल राष्ट्रीय राज्य छै। राजेंद्र महतो जी अहाँके ओ प्रधानमंत्री बनल रहथिन जाहि टाइम में, 19 दिन के कार्यकाल रहे शायद ओहि टाइम में, ओहू टाइम में अहाँके बहुल राष्ट्र राज्य के परिकल्पना के बारे में बाजल रहथिन। तऽ देश के किछु संचालित लोक सब अतिरंजित कऽ कऽ ओहि बातके अहाँके विरोध भास भेल रहै, हुनकर पुतला सब जरेने रहै। लोक कहै छै सत्ता शासनमे जाइ छै तऽ लोक बजै नहि छै, तऽ विरोधमे नहि रहै छै, पद पर से हटै छै तब लोक अथी करै छै। अहाँके जे प्रश्न एतै ओ हम अपने कहि दै छी अपनेके, ओ सत्ता शासनमे गेल रहथिन तखनो अहाँके बाजल रहलखिन ई बात। अहाँके ई आइके बात नहि अइ, गजेंद्र बाबू के पाला में सद्भावना पार्टी भीतर में भी अहाँके ई स्वदेशवाद के बात रहे, पहलो भी रहे। ई आइ आबि के जनमि गेलै, आइ आबि के ठाढ़ भऽ गेलै, ई बहुल राष्ट्रवाद आइ आबि के हावी भऽ गेलै, जे आइ हमसब चाहै छी से बात नहि छै। बहुत चाहना के, बहुत संस्कृति के, बहुत वेशभूषा के, बहुत भाषा भाषी के ई अहाँके देश छै। मतलब अखन के जे प्रदेश सब बटायल छै ताहि सबसँ असंतुष्ट सेहो जी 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 जी, स्वाभाविक बात छै। हमर मधेश के भूभाग अहाँके 22 टा जिला, ई राज्य अहाँके छली कऽ कऽ बल जबरदस्ती बंदूक के नोक पर संविधान जारी कऽ कऽ 8 जिला में सीमित कऽ के राखि देलकै। कि 8 जिला में मधेसी के भूभाग मात्र यही था? कि इतिहास मधेश के वहे है त? कि मधेश के भूगोल वहे है त? तऽ ई अहाँके की है कि बल जबरदस्ती देलकै। तऽ हमसब की बुझलियै कि ठीक छै, लड़ाई सब दिन 100% एके बेरी पूरा लड़ाई से पूरा नहीं होइ छै, जे चीज मिललै ओकरा संस्थागत करबै, बाकी लागी लड़ाई होइत रहतै। तऽ हमसब की है कि काल्हिो सड़क पर रहलियै, आइयो सड़क पर छियै, सड़क से सदनों में गेलियै तऽ लड़ाई जारिये रहलै, सदन से सरकारों में गेली तो लड़ाई जारिये रहलै, सरकार में जाके चुप्पी चेस देली सेहो अवस्था नहीं रहलै। अन्य साथी सब हेतै, अन्य पार्टी सब हेतै, जकर विभिन्न बात हेतै, मगर राजेंद्र महतो जी के नेतृत्व में राजेंद्र महतो जी अहाँके अखन धरि तकली ई अहाँके जनता के बीच से छुपल बात नहीं छै कि ओ सब दिन सदखन, दिन हो या रात हो, सड़क हो या सदन हो या सरकार हो, हरेक अवस्था में वो अहाँके लड़ाई केलखिन। और लड़ाई कथी के लड़ाई केलखिन? जनता के जन चाहना, जन इच्छा और एहि देश में भू सत्ता में रहे वाला व्यक्ति के सत्ता शासन में पुगाबऽ के लागी, जे मधेश भूभाग के लोग भी सत्ता शासन में पुगऽ पड़लै और नेवा राज्य के लोग भी अहाँके सत्ता शासन में पुगऽ पड़लै, ना कि कोनो एकल जातीय के वर्चस्व एहि देश में रह पड़लै। और एकल जातीय के वर्चस्व भेला के कारण से ई संविधान अधूरा अपूरा है, ई संविधान के संशोधन नहीं पुनर्लेखन हेबाक चाही, ई हमर सबके मांग है। कहियो काल कनिके किछुए वर्ष पाछा जे जेबै जी तऽ राजेंद्र महतो जी जे अहाँके पार्टी के संयोजक छथिन जी हुनकर नाम धरि पहाड़ में नहीं सुनऽ चाहै जी छलैया। जी एकदम सही बात छै। अखन मधेश के परिधि से ओ जी बाहर निकल के पहाड़ों के राजनीति में अपन पैर जमाबऽ के जी जी प्रयास कर रहल छथिन, केना संभव भेलैया ई सब? अब एना छै कि कि अखनो वएह एकर सबके कि अखनो वएह मेंटेलिटी छै पहाड़ में जखन जाइ छी तऽ राजेंद्र महतो प्रति? अहाँके ई भ्रम छलै कि राज्य सत्ता की केने छलियै अहाँके राजेंद्र महतो जी पहाड़ विरोधी है, पहाड़ी विरोधी है, ई भ्रम अहाँके छिड़ने छलियै। ई अहाँके मधेसी है, मधेसिया के लागी और ऊपरे में नहीं मधेसी के तो सब अहाँके की है कि नेपाली बुझते नहीं रहली ने, वहाँ के धोती बुझी है, इंडियन बुझी है, एहिठाम के नागरिके नहीं बुझित रहली। तऽ ई विभिन्न बात विभिन्न लड़ाई में तऽ स्थिते छलै। जब हमसब कहै छलियै नेपाली छी तऽ कहै छलियै तो सब मधेसी छै, आब हमसब कहै छलियै मधेसी छियौ तो कहै छै नहि तो नेपाली छै। तऽ हमसब की है कि ई बात हमसब जन जागरण के रूप में पहाड़ भीतर में पैसलिए, पहाड़ के साथी सब लग गेलिए, ओकर दुख तकलीफ और बात सब सुनलिए, तो हमसब अपन बात सुनलिए तो लोग बुझलकै कि ई राज्य झगड़ा लगा के बैसल है। राजेंद्र महतो जी मात्रे मधेसिया के नेता नहीं, एहि देश के नेता है, एहि राष्ट्र निर्माण के लागी राजेंद्र महतो से बढ़िया परिकल्पना करे वाला व्यक्ति कोई नहीं भऽ सकैए। ताहि लऽ कऽ पहाड़ी समुदाय के लोक अखन देखैत हमर सबके आंदोलन होइ छै तऽ अहाँके काठमांडू में देखबै सबसे बेसी पहाड़ी समुदाय के साथी सब रहै छथिन रोड पर, ओ जनजाति समुदाय के लोक सब अहाँके रोड पर रहै छथिन। मधेश भूभाग के साथी सब बहुत कम रहै छै। आंदोलन तऽ भीषण बड़का बड़का आंदोलन अखने अहाँके असोज 3 गते के जे दिन हमसब कारी दिन मनाबे के बात भेलै तऽ सड़क पर अहाँके संघर्ष में जब उतरल रहलियै तऽ पहाड़ भीतर के साथी सब रहे, अतेक बेसी संख्या में रहे, अतेक बेसी संख्या में रहे जे राज्य के शक्ति वो बंदूक वाला पुलिस सब भी ओहिठाम रहे, वो रोक नहीं सकल के हमरा सबके। मधेश के साथी सब कते रहथिन? ओहिमे हमसब प्रत्येक जिला से बेसी से बेसी 5 गोटा 7 गोटा रहिए, अधिकांश साथी सब सब अहाँके पहाड़े भूगोल के रहथिन। जेना अहाँ कहली जे राजेंद्र महतो के लऽ कऽ भ्रम फैलाओल गेलै राज्य सत्ता द्वारा, जी अहूँ सब तऽ भ्रम फैलौलियै के पी ओली के लऽ कऽ जे ओ मधेश विरोधी छथिन, एमाले के नेता सब कहै छथिन। देखियौ हम सब भ्रम फैलाबऽ से ज्यादा एहि चीज के तऽ मानही टा पड़त ने। अहाँके कांग्रेस के सत्ता शासन सब दिन से वर्चस्व एहि देश पर, एमाले के सत्ता शासन और वर्चस्व एहि देश के जनता पर शुरू से रहलै, मगर मधेश के देलकै की तऽ एहि सब तऽ कुछो नहि देलकै। ई तऽ कहै वाला बात मात्रे नहि रहै। हमसब अखनो कहै छियै अहाँके एगो जाति के लोक, एगो अहाँके नस्लीय लोक एहि देश के अहाँके मुट्ठी भरि के लोक अहाँके ढक्के भरि लोक पर अहाँके राज्य करि रहल छै और ई सत्ता शासन अहाँके एहि ढंग से मूवमेंट करि रहल छै। किछे पात्र छै, एकरा हाथ में से बॉल जाइ छै तऽ दोसर के हाथ में, दोसर के हाथ में से तेसर हाथ में, ई सब अहाँके बाँटि चूटि कऽ एहन ढंग के काम करि रहल छै। एते समतल भूभाग, एते उर्वरा शक्ति भेल अहाँके मधेश के भूभाग, एहिठमन अहाँके ओकर सबके कायल धायल की छै? तऽ फेर प्रश्न ठाढ़ होइ छै जे राजेंद्र महतो जी सेहो कईयों बेर मंत्रिमंडल में रहल छथिन, कईयों बेर सरकार में सहभागी भेल छथिन, तहन ओहि समय में किया ओतेक ज्यादा एकटा 19 दिन के कार्यकाल के अहाँ चर्चा के लिए जे बहुल राष्ट्रवाद पर ओ बजलखिन, लेकिन जहां तक विकास के बात करबै तो ओहो कए बेर मंत्री भेल छथिन। की होइ छै कि अपने के एकटा चीज बुझऽ पड़तै, अहाँके जे कैबिनेट होइ छै ओहि कैबिनेट के अहाँके पूरे वर्चस्व अहाँके प्रधानमंत्री के हाथ में रहै छै, कैबिनेट के पूरा वर्चस्व। और सिंगल एकटा मंत्री बनि कऽ मधेशवादी कोनो दल के कोनो नेता एक गोटे जाकऽ ओहिठमन अहाँके की करतै? राजस्थान में जाके एक लोटा पानी हेरा देला से पूरा हरितकने आबि जेतै से बात नहीं छै। मगर संघर्ष के दरमियान में सड़क सदन और सरकार में कहियो पाछा नहीं हटलखिन। तऽ राजेंद्र महतो जी भाषा भाषी के बात होय या वेशभूषा के बात होय या अधिकार और पहचान के बात होय, तऽ हमरा नहीं बुझाइए जे कतौ एहिके लागि हमरा वर्णन करऽ पड़तै या मीडिया में जाके हमरा कोनो ढिंढोरा पीटऽ पड़तै, से बात नहीं। ई जनता के बीच में तऽ जग जाहिर छै ई बात। राजेंद्र महतो जी के अपन पहचाने उपस्थितिये हुनकर एहन छै जे अहाँके जनता के बीच में एगो अपने आइडियल छथिन, एहिमे कोनो नया बात नहीं। अहाँ के जतेक जवाब आबि रहल अइ ओहिसँ लागि रहल अइ जे राष्ट्रीय मुक्ति क्रांति जे अपने सब विभिन्न चरण के आंदोलनों सब के लिए 2 चरण के आब संभवतः तेसरो चरण के अपने सब तैयारी कर रहल छी, की छै से हम बुझऽ चाहब। संगे एहि संगे मिशन 84 के तैयारी में सेहो छियै अहाँ सब की? अब निश्चित रूपेण की छै कि हम जखने कहलियै कि देश में अहाँके दलीय व्यवस्था छै, दलीय व्यवस्था भेला के कारण से चुनाव एकटा प्रक्रिया होइ छै, चुनाव 2 वर्ष 4 वर्ष 5 वर्ष में अबैत रहै छै, जाइत रहै छै, मगर मेन संघर्ष ई सबसे बड़का के बात छै। संघर्ष हमर सबके तब तक जारिये रहतै जा धरि तकली अधिकार प्राप्ति नहीं हेतै। तऽ निर्वाचन एकटा प्रक्रिया छै, ओहू के लागि अहाँके भाग लेल जेतै। पार्टी छै, पार्टी निश्चित रूपमे भाग लेतै और गणपूरक संख्यामे हमसब एहि राष्ट्रमे उपस्थित हेबै। जनता के अभिमत लऽ कऽ हमसब आगाँ बढ़बै। एहिके लागि तऽ कोनो नया बात नहि छै। अहाँ सबके एकटा आरो एजेंडा कते गोटे बुझऽ चाहै छथिन जे किया छै, जेना जिला प्रशासन कार्यालय खारिजी के मांग संगे एकाएक जाबे तक लोसपा में छलखिन तऽ संशोधन के मांग अहीं सब उठबै छलियै, आब एकाएक संविधान पुनर्लेखन के मांग कैला? आब एहिमे की छै कि अहाँके देखियौ, राज्य पक्ष एकटा अहाँके षड्यंत्र करि रहल छै। ओ सब अहाँके एक तऽ सबसे पहिले संघीयता के नाम पर संघीयता पर ही प्रश्न अहाँके विभिन्न रास उठा रहल छै। और ओ सब अहाँके पहिले संघीयता तऽ अहाँके एलै, 7टा प्रदेश में अहाँके अहाँके सीमित रहलै ई देश, मगर ओकर अहाँके जे अपन एकटा पुलिस प्रशासन, अपन कायदा कानून चलऽ चलाबऽ के जे बात छै, ओ अखनो अहाँके राज्य के बाँट फाँट, शक्ति बाँट फाँट नहि केने छै। और जाहिठाम अहाँके जे प्रदेशो से काज हेबे वाला छै, वहू के की केने छै, अहाँके दबाव के रखने छै। अपन अहाँके एहिठाम कोनो किस्म के कर्मचारी अपना ढंग जेना सचिव छै, ओखनो अहाँके नियुक्ति भऽ कऽ ओहिठाम से अबै छै, ऊपरे से अबै छै, जाहिमे वर्चस्व ओकरे छै। ओ तऽ स्वाभाविक बात छै, ई नाम के प्रदेश अहाँ देने छियै और प्रदेश के कामो नहि करऽ दै छियै आ कामो करऽ के सक्षमता में अहाँ रहऽ नहि देने छियै, तऽ एहन ढंग के संघीयता के काज की हेतै? अहाँ देने छियै मगर काज तऽ करऽ नहि। डायबिटीज पेशेंट जकाँ मिठाई अगाड़ी में छै, अहाँ मिठाई खा ही नहि पेबै। अहाँके सत्ता शासन चलऽ चलाबऽ के लागि कतौ नहि देखाई दे रहल छै। कोन ढंग से चलेबै, केना करबै? जकर अपन शासन नहि छै, प्रशासन नहि छै, ओ काज केना करतै? तऽ ओहू के लागि अहाँके की छै कि ई दायरा छोट रखला से नहि हेतै, मन के कनि नमहर करऽ पड़लै। हक अधिकार के बात छै तऽ एहि देश में सबके साझा हक अधिकार मिलबाक चाही, ओहिमे उपस्थिति, ओहि चेहरा सबके देखायके चाही। जेना एकटा अहाँके राष्ट्रीय गान सब दिन सुनै छी, सब रंग के चेंज भऽ भऽ के आबै छलै, अखन वाला आयल छै सयो थुंगा फुलका हामी एउटै माला नेपाली। ओहिमे जे भाव से ई जे अहाँके राष्ट्रीय गान छै, कि ई भावना ओहिठमन अहाँके जागृत देखाइ छै? तऽ ओहिमे दर्शाइ छै तऽ जे संविधान, जे अखन के संविधान बनल छै, ओहिमे ओहिमे अहाँके देखू ने, राय के लिम्बू के असंतुष्टि हेबे करे, भोटे के तमांग के अहाँके ओहिमे असंतुष्टि हेबे पहिने करे। तऽ अहाँ सबके किछु बुंदा पर असंतुष्टि रहे ने? एना छै, अध्ययन ओ सब तऽ अहाँके बनेलकै बंदूक के नोक पर संविधान जारी केलकै, इम्हर अहाँके आंदोलन जारी रहे, ताहिके बावजूद भी बल जबरदस्ती बनल संविधान छै। गोली के नोक पर अहाँके लोक के छाती पर गोली ठोकि कऽ, माथा पर गोली ठोकि कऽ आ बल जबरदस्ती संविधान बनेलकै। तऽ जब तक संविधान के भीतर में नहि जेबै, ओकर पाना पाना नहि देखबै, ता धरि तक तऽ ओकर अहाँके पक्ष और विपक्ष अहाँके नहि देखाई देत ने। ताहि लऽ के साझा सभे के अधिकार के लागि ई संविधाने अहाँके अधूरा अपूरा रहि गेलै। ई संविधाने जाहि ढंग से जनता के चाही ओहि ढंग के संविधान नहि, ई किछु गोटे के लागि ई संविधान बनि गेलै और ई संविधान अपूर्ण संविधान भऽ गेलै। तकरा पूर्णता देबऽ के लागि अहाँके पूर्ण लेखने हेबाक चाही। अहू लेल आंदोलन हेतै अहाँ सबके दिस से? हँ हँ, आंदोलन हमरा दिस से होय नहि होय, जनता आंदोलन के लागि अहाँके रोड पर उतरतै। अहाँ दिस से मतलब अहाँके पार्टी दिस से? एना छै, पार्टी के तऽ ई अभियाने छै हमरा सबके, ई अहाँके सरकार के, ई नस्लीय सरकार के ई विरुद्ध में हमसब काज तऽ करबे करबै। हमर सबके हक अधिकार से वंचित छियै तऽ हमरा हक अधिकार तऽ मिलऽ पड़लै, ओहि भूसत्ता के लोक के ओहि सत्ता शासन पर तऽ जाही पड़लै। मधेश के भूगोल के लोक, तामसिंह राज्य के लोक, नेवा राज्य के लोक, ई सब अहाँके सत्ता शासन में जाय पड़लै, ओकर अपनत्व अपन स्वामित्व ओहिमे देखाई पड़लै, बुझाई पड़लै, तब जाके अहाँके निश्चित रूप में तेसर चरण के आंदोलन में की की तैयारी छै अपने सबके? हमर सबके ओ अपने के मीडिया के हम सब की के मीडिया कैंपिंग कऽ के एक समय एतै तऽ हम सब अपने सबके जग जाहिर कऽ देब ओ बात सब। अखन अहाँके की छै कि राज्य पक्ष सेहो अहाँके ओकर चियो चासो में लागल छै। अखन तत्काले ई पार्टी भीतर के एकटा गोप्य रखने छी अहाँ सब। हाँ जी, ओ थप में हमरा सबके एतै, फेर दोसर चरण में अपने सब संगे हमसब भेंट घाट हेते रहते, बहुत बात सब अबिते रहते। जनकपुर धाम में जे जहिया ई पार्टी के रूप धारणो नहि केने रहे, अभियाने रहे राष्ट्रीय मुक्ति क्रांति अभियान, तहिया अहाँ सब एकटा कार्यक्रम केलिए, ओहिमे अपने के अध्यक्ष द्वारा हस्ताक्षरित एकटा प्रतिबद्धता पत्र बांटल गेल रहे। जाहिमे देखलियै जे एहि देशसँ राजतंत्र के समाप्त भऽ गेल छै, समाप्ति भऽ चुकल छै जनता के आंदोलन द्वारा। मुदा ओहिमे पृथ्वी नारायण शाह के बड़ो भक्ति गान कयल गेल रहै, कारण की छै? अब एना छै कि सबके अपन अपन बुझाई के बात हेतै, ओहिमे कोनो भक्ति गान के बात नहीं रहे। पृथ्वी नारायण शाह जी जे नेपाल के एकटा एकीकरण के जब बात भेल रहे तऽ एकीकरण में हुनकर एकटा भूमिका रहलै। जे छोट छोट गणराज्य सब रहे ओहि गणराज्य के एक कऽ कऽ एकटा नेपाल के स्वरूप बनायल रहे। तऽ ओहिमे कतौ अहाँके दबोच के होय, कतौ अहाँके बलपूर्वक बल प्रयोग कऽ के, मधेशो दबोचायल रहे कि नहि? मधेशो दबचायल रहे, निश्चित रूपेण दबचायल रहे। तऽ ओ अहाँके की कि एकटा राष्ट्र के निर्माण केलकै और नेपाल में सम्पूर्ण जात जाति के एगो साझा फुलवारी के एकटा शब्द के प्रयोग कयल रहे पृथ्वीनारायण शाह जी के। ओहि पर अहाँके राजेंद्र महतो जी, हमर सबके राष्ट्रीय मुक्ति क्रांति नेपालक संयोजक राजेंद्र महतो जी ई कहलने रहथिन, हमरा स्मरण है ई बात के, आ बारम्बार मीडिया समय में बजैत रहै छथिन, तऽ की पृथ्वीनारायण शाह जे नेपाल के परिकल्पना केने रहै, जे नेपाल के नागरिक के लऽ कऽ ओहिठाम अहाँके जोड़ने रहै कि सबके साझा ई सम्पत्ति नेपाल, ओ चीज है तऽ ओहिमे सम्पूर्ण जाति, सम्पूर्ण वेशभूषा, सम्पूर्ण धर्म के लोक के ओहि ढंग के अगोटल गेल है। तऽ जे चीज अहाँके अहाँके पूर्वज अहाँके कहि कऽ गेलै, जे अहाँके पूर्वज लागू कऽ के गेलै, ओकरो अहाँ फॉलो नहि करै छियै, ओ अहाँके हेबक चाही, से बात कहने रहथिन राजेंद्र महतो। ठीक छै, आब कनि प्रसंग बदलै छी। अपने के राजनीति के आधार भूमि जनकपुर धाम जी। जनकपुर धाम में अखन जे नगर प्रमुख छथिन हुनको कार्यकाल के 2 वर्ष 2.5 वर्ष 2.5 वर्ष बीते गेल छै। कोन रूप से देखै छी हिनकर कार्यकाल के? देखियौ, हम तऽ व्यक्ति के बेसी टीका टिप्पणी करऽ से ज्यादा हम तऽ ई कहबै कि सबसे पहिले कहै छै एकटा हमरा अहाँके समाजमे एकटा बात अबैत रहै छै, कहैत रहै छै जो जाके गुण जाने सो ताही आदर देत, कोकिल अबिया लेत है कागली बोरी हैत। कहऽ के अर्थ की छै कि कौआ के नीम के फर नीक लगैत रहै छै तऽ कौआ नीम के फर जब पकल रहै छै ओ खाइत रहै छै, और कोयली के अमधुर नीक लगै छै तऽ ओ खाइत रहै छै। सबके अपन अपन पसंद के बात छै। बात रहि गेलै एहिठाम जनकपुर के, जनकपुर के विकास के एकदम निश्चित रूपेण चिंता के विषय छै, एहिमे कोनो दुई मत के बात नहीं छै। जे जनकपुर धाम अपने आप में एकटा बहुत बड़ीटा के आइडियोलॉजी छै, ओ समाप्ति के ओर में जा रहल छै। लोग चिंतित छै एहिसे, जनकपुर के अभिभावक सबसे चिंतित छै, जकरा अभिभारा ई दऽ के पठेले छै ओकरा सबसे अहाँके चिंतित छै। चौक चौराहा पर, जगह जगह पर, गाम ठाम में ई चर्चा परिचर्चा अछि अखन के समय में। दूटा कार्यकाल बीतली, एकटा कार्यकाल 5 साल के बीत गेली, दोसर नगर प्रमुख जी के सेहो 2.5 वर्ष बीत गेली, ई 7.5 वर्ष के जे देखबै तऽ की देखै छै? की छै कि जनकपुर धाम के नीक हेबऽ के लागी हमर एकटा बात और अन्य सामुदायिक बात सब अबैत रहै छै समाज में, जे विद्वत समाज सब ओहिके चर्चा परिचर्चा करैत रहै छथिन, ताहिमे की आयल छै कि नेतृत्व कर्ता अहाँके मिशन और विजन ई दुनू अहाँके नीक रहतै, नियत और नियति दुनू नीक रहतै तऽ निश्चित रूपमे जनकपुर धाम नीक बनऽ से कतौ पाछा नहि हटतै। आ व्यक्ति के विवेक क्षमता अपूर्ण छै, जकरा में अहाँके पूर्णता छिते नहि छै, तऽ ओ काज करऽ में तऽ कठिनाई हेतै। जे चीज अखन धरि तक ई देखल गेलियै जनकपुर धाम के लागी बहुत रास बहुत काज करे के बाते नहि छलियै। जनकपुर धाम के 25टा वार्ड छै, आ 25टा वार्ड में अहाँके 16टा वार्ड पहिले छलै, 9टा वार्ड फेर से थपेले, थपेला के बाद में किछु वार्ड सब अहाँके ग्रामीण वार्ड सब पड़ै छै, जहिया अहाँके कृषि से जुड़ल छै। तऽ कृषि के एकटा सेक्टर हेबक चाही, कृषि के विज्ञ सबसे सर सलाह हेबक चाही, ओहिके लागि अहाँके कोनो पाइ कौड़ी खर्चा नहि करऽ पड़तै। विज्ञ सब विभिन्न किस्म के सर सलाह देबे लागि भी तैयार छै, बहुत रंग के विज्ञ सब छै अपना सबके जनकपुर में, तऽ हुनका सब संगे कहियो बैसार उसार नहि भेल यऽ, ताहिके कारण से अहाँके कृषि सेक्टर में कोनो ढंग के लगानी और बात नहि देखै छी। शिक्षा सेक्टर के बात छै, अखन एहिठमन अहाँके स्कूल सब अव्यवस्थित छै, ओकर अनुगमन होबक चाही सबसे पहिले। कोन अवस्था में स्कूल सब छै, केना संचालन भऽ रहल छै, हमर बाल बच्चा ओहि स्कूल में कोन ढंग से पढ़ि रहल छै, समाज के बच्चा सब ओहिठमन केहन ओकर अथी भऽ रहल छै, ओकर परिकल्पना तऽ शिक्षा से जुड़ल छै। तऽ ओहि सबके अनुगमन अखन धरि तक हमरा बुझाइए कहियो भेबे नहि कलियै। ओकर मापदंड की होइ छै स्कूल संचालन करऽमे? विद्यार्थी जे पढ़ै छै, विद्यार्थी सबके अहाँके कते संख्या हेबाक चाही, तऽ कते परसेंट ओहिमे अहाँके विद्यार्थीके स्कॉलर हेबाक चाही? गरीब दिन दुखी सब जे रहै छै, असहाय विपन्न वर्ग के, ओकरा सबके स्कॉलर मिलबाक चाही हरेक स्कूल में। ई अहाँके की होइ छै कि शिक्षा नियमावली में होइ छै। एकर एकर अहाँके लागू के करतै? तऽ पूर्ण रूपेण अहाँके की होइ छै कि नगर प्रमुख के जिम्मेवारी होइ छै। तऽ जे चीज अखन तक लिए के जनता अहाँके अनुभूति नहि पेलकी है, करऽ नहि सकलखिन है। हुनकर प्रतिबद्धता पत्र पढ़ने रही कि नहि? प्रतिबद्धता हम नहि पढ़ने। ओ 1 साल भीतर डंपिंग साइट जी के निर्क्योल लगायब से प्रतिबद्धता रहे। डंपिंगो साइट अहाँके जनकपुर धाम वासी के लेल बड़का एकटा मांग, फोर व्यवस्थापन करे, व्यवस्थापन जे अखन धरि तकली हम ओहि पर अबिते रहलियै। अहाँके स्वच्छता के हिसाब से अहाँके सर सफाई बहुत मायने रखे छै और ओ धाम से भी रिलेटेड छै। हमसब अहाँके एहिठमन के अहाँके धर्मावलंबी, हिंदू धर्मावलंबी और एहिके संस्कृति और शारीरिक अवस्था भी निमन रह के लागी अहाँके साफ सुथर होनाइ जरूरी छै। तब साफ सुथर हेबै जखने जनकपुर सफा करबै तऽ ओकर फोहर व्यवस्थापन तऽ हेबाक चाही। उचित फोहर व्यवस्थापन के लागी या तऽ जमीन कीनऽ पड़लै आ नहि छै तऽ लीज पर लेबऽ पड़लै। तऽ अहू के लागी अहाँके क्षमता विवेक हेबाक चाही। ई कोनो दोसर गोटा आबि के कऽ देतै आ दुर्गा देवी भगवान आबि जैथिन, भगवती माता 4टा हाथ लऽ कऽ आ ओहि ढंग से काज कऽ देतै, से बात नहि। ओहिके लागी जनकपुर में एकटा सुंदर सा बैसार हेबाक चाही, जनकपुर के लोक संगे अपील हेबाक चाही, लोक के अहाँके विज्ञ लोक के, विभिन्न संघ संस्था के लोक के, विभिन्न जे क्षेत्र में लागल जे क्षमता विवेक बौद्धिकता बोकल लोक सब छै ओहि संगे सत्संग हेबाक चाही। बात सबके लागी निकास तऽ निकलबे करती, करबो करती आ या तऽ अपनो करऽ चाहैत होइते। अहाँके सबसे पहिले तऽ अहाँके स्थानीय जे एन छै ओ अपने आप में अहाँके ओ स्वायत्त अड्डा होइ छै, जे नगरपालिका सब छै, गाउँपालिका सब, और ओ कोनो भी कानून बनाबऽ से केओ नहि। सरकार दुइएटा अहाँके पूर्णता देखाइ छै, कि तऽ संघीय सरकार आ कि तऽ अहाँके स्थानीय सरकार अखन के अवस्था में। आ ढक्के ढारी अहाँके की है कि अहाँके कायदा कानून चलाबऽ के अधिकार देने छै स्थानीय में, तब चलाबऽ नहि सकै छै तकर कारण नेतृत्व के अज्ञानता के भऽ सकी है, या तऽ किनको संगे अहाँके सर सलाह लेबै तऽ कहीं हमर हमर ओहदा कम भऽ जायत, या किनको संगे अहाँके विचार विमर्श करबै तऽ कहीं हमर त्रुटि सबके सामने में आबि जायत, या अन्य कोनो बात भऽ सकैत हैत, हम नहि जानै छियै। मगर ई चीज कयला में लोक संगे बात कयला से, ज्ञान बटला से, ज्ञान लेला से कमजोर नहि होइ छै। हमरा तऽ आग्रह अइ कि मतलब लेबक चाही। पूर्णतः असंतुष्ट छी ई जे दूटा कार्यकाल? स्वाभाविक बात छै। जखन एहि के जनता दुखित छै तऽ हम एगो नेतृत्व करता तऽ स्वाभाविक दुखित रहबै। अंतर पार्टी अंतर जाति तऽ दबाव के किया नहि निर्माण करै छी? आब एना छै, अगर शुरुए में दबाव कर दिए तऽ ई होइत आब तऽ 2.5 साल बीत गेलै। समय तऽ देबऽ पड़तै, जाना बुझऽ में भी समय कते के लागै छै कि 1 वर्ष 2 वर्ष। अब दबाव के सृजना के समय चौक चौराहा पर बात उठऽ लगलै, लोग उठऽ लगलै, तऽ स्वाभाविक बात छै अहाँके ई दबाव दबावे होइ छै। चर्चा परिचर्चा ही दबाव, दबाव के मतलब लाठी ठैया लगे मात्रे दबाव होइ छै से बात नहि छै। तऽ स्वयं अनुभूति ई करे वाला बात छै कि हमर कार्यकाल में हम की कहि रहल छी, नहि करि। कोनो काज करबै तऽ कोसे ढूंगा साबित हेतै तेहन काज हेबाक चाही, प्रमाणित कऽ के काज हेबाक चाही। स्वास्थ्य सेक्टर के बात करी, एहिठाम अहाँके बहुत रास क्लिनिक सब छै, बहुत हॉस्पिटल सब छै, तऽ ओ हॉस्पिटल के स्तर उन्नति कोन ढंग के भऽ रहल छै, कोन ढंग के मापदंड में खुलल छै, कोन ढंग के सबके तऽ स्वीकृति तऽ नगरपालिके से लेबऽ पड़ै छै। तऽ नगरपालिका अगर स्वीकृति दै छै या ओकरा अहाँके काम करे के बात करै छै तऽ केहन ढंग के हेबाक चाही, तऽ ओकर विज्ञ सब छै ने एहिठाम, ओकरा संगे सर सलाह हेबाक चाही, जे कहियो नहि भेलै। हम नहि कहलियै कोनो पार्टी में कखनो अनुगमन भेले नहि छै। तऽ जखने अहाँ रिजल्ट खोजबै नीक, तऽ बिना अनुगमन के रिजल्ट नहि आयत। अहाँ बिना विचार विमर्श के अहाँके इम्प्लीमेंट हेबे नहि करत। अहाँके कायदा कानून अहाँ सभे चीज तऽ अपने नहि जनबै ने, अहाँ अथी मल्टीपल नॉलेज तऽ कोनो व्यक्ति के नहि रहै छै। तऽ हरेक सेक्टर के लोक के राखि कऽ एकर चर्चा परिचर्चा, एकर विचार, एकर विमर्श, एकर सलाह ई अहाँके लेबक चाही। जे जनकपुर में बहुत लोक कर्मचारी से रिटायर होइथिन, बहुते गोटा कर्मचारी में होइथिन, विभिन्न सेक्टर सबमे काज केने होइथिन, आ हिनका सबके लऽ कऽ दोसर दोसर ठमन के लोक सब अहाँके विभिन्न किसिम के अहाँके चर्चा परिचर्चा सहयोग लऽ कऽ अहाँके पालिका सब चलबै छथिन। तऽ जनकपुर के लोक एते सभ्य सभ्य क्षमतावान योग्य दक्ष, तकरा सबके हमसब प्रयोग नहि कर सकै छी। कतौ ने कतौ तऽ कमजोरी नेतृत्व के अइ जे भूमिका में छथिन। ताहि लऽ के जनकपुर के सौंदर्यकरण, जनकपुर में बहुते चीज करऽ के बात नहीं छै। ई पोखर सौंदर्यकरण करऽ के बात नहीं छै, ई सब हेबे के नहीं चाही। पोखरि में घाट कतौ कतौ हेबाक चाही। पोखरि के वही घाट के साफ सुथरा हेबाक चाही, मगर चारू ओर पक्का पिटा देबी तऽ ओ निमन बात हेतै से बात। रिचार्ज में समस्या रोड बनै छै तऽ अहाँके पीसीसी ढलान कऽ देबी से बात नहि। पीसीसी ढलान से अहाँके की छै कि पानी के रिसोर्स जाहि ढंग से अहाँके जमीन के भीतर में रिचार्ज हेबाक चाही ओहन नहि होइ छै। ताहि लऽ के अहाँके कतऽ अहाँके कच्ची करऽ के छै आ कतऽ अहाँके पक्की करऽ के छै आ कतऽ अहाँके पीसीसी ढलान करऽ के छै आ कतऽ अहाँके पिच करऽ के छै, ई नॉलेज हेबाक चाही। नहि नॉलेज रही तऽ दोसरो अहाँके की जे टेक्निकल टीम होइ छै, प्राविधिक टीम होइ छै, जे इंजीनियरिंग काज करे वाला सब छै, उनका सब संगे सलाह लेबाक चाही। जेना धार्मिक पर्यटन के बात सेहो छै जनकपुर धाम के लऽ कऽ, एतऽ जेना दसवीं बीतलैया जे अपना सबके बहुत बड़का मेला लगै छै जनकपुर धाम के दसवीं के मेला, संगे आबऽ वाला दिन में छठो छै, ओहि के किछुए दिन के बाद में विवाह पंचमी, जतऽ एके दिन में लाखों व्यक्ति अबै छथिन। एहि संगे जोड़ै छी जे दसवीं के बात छलैया, जनकपुर अहाँके सभे सभे साल के अपेक्षा में जनकपुर एमकी बेर में हम देखल लिया सबसे अव्यवस्थित जनकपुर के जनता के दिक्कत। बाट घाट में जहीं तहीं अहाँ के ठेला के दुकान, दुकान हेबक चाही, जखने बाजार लगते तो दुकान हेबक चाही, मगर एगो व्यवस्थित हेबक चाही। एकर व्यवस्थापन के पार्ट भी अहाँ के नगरपालिका के भीतर में पड़ै छै। नगरपालिका ओ चीज काज नहीं केलकै। अहाँ के जहीं तहीं अहाँ के अथी बना देने छै, अहाँ के पार्किंग के राखि देने, रोड पैरा पूरे अथी कऽ के लोक के जाय आबऽ में दिक्कत अहाँ के न, जबकि बैसार होबक चाही एहिके लागी अहाँ के 1 महीना पहिले। ट्रैफिक के अपन ओकर काम कर्तव्य अधिकार की छै ओकरा बुझक चाही। एहिठाम पुलिस प्रशासन के शांति सुव्यवस्था करे के ओकर की हेबक चाही ताहिके लागी बैसार होबक चाही। और जनकपुर धाम नगर पालिका के प्रमुख के अपन एगो रोल प्ले की हेबक चाही ओ होबक चाही। नहीं छलै एहि बेर। कतु देखा नहीं पड़लै। ये लोग मतलब लोग बाहर से भी लोग बहुते अलै तो अभाव महसूस केलकै जनकपुर में, गार्जियन विहीन जनकपुर के देख के महसूस केलकै लोग सब। ई अहाँ के तकलीफ छै जनकपुर जनता के, ई तकलीफ नहीं हेबाक चाही। जनता तऽ अपन काम तऽ केलकै, सभे काम तऽ हर एक व्यक्ति नहीं कऽ सकै छै, गार्जियन चुनै छै और गार्जियन के जिम्मेवारी देलकै तऽ गार्जियन अहाँ के दूरदृष्टि के कमजोरिता देखाई देलकै। गार्जियन के अहाँ के मौनता कतौ ने कतौ अहाँ के जनता के दुखदायी भेलै, पीड़ादायी भेलै। तऽ की सलाह सुझाव देबऽ चाहबनि? जेना दूटा मेला नजदीके छै आब, छठि आ विवाह पंचमी, हम चाहबै की सलाह देबै? एहिमे तऽ सबसे पहिले तऽ अहाँके सर सफाई के सबसे पहिले ध्यान हेबाक चाही। सर सफाई के लागि बहुत बड़ीटा के बात नहीं, राति में दुकान 9 बजे 10 बजे बंद होइ छै, सफा राइते में करा देबै, राइते में रोड पैरा के कनिका के बीच में धो देबै, ब्रूमर सब छै ओहि लऽ के सार सफाई कऽ देबै, धोला धुलकन सब रोड पैरा के जखने हटा देबै तऽ ओ अहाँके जनकपुर एकटा नीमन बुझेतै। दोसर में अहाँके की छै कि नाला सब जतऽ जतऽ जाम पड़ल छै, पानी पड़ि कऽ पानी प्लास्टिक दुनियादारी सबके प्रयोग भेल छै, ओहि सबके अहाँके चारू भरके अहाँके व्यवस्थापन सही ढंग से भऽ जायके चाही। तेसर में अहाँके भीड़ के नियंत्रण करे के लागी पार्किंग के लागी अहाँके की छै कि एहिठमन के ट्रैफिक के जे प्रमुख छै, एहिके अहाँके प्रहरी के जे प्रमुख छै, ओकरा संगे शांति सुव्यवस्था कायम राखऽ के लागी एकटा मीटिंग हेबै। एहिके अहाँके विभिन्न किस्म के संघ संस्था है, एहिके बौद्धिक लोक सब ओकरा सब संगे अहाँके बैसार एगो होबै जे एकरा व्यवस्थित कोन ढंग से कयल जाय और व्यवस्थित जाहि ढंग से सबके सर सलाह आबै छै ओहि ढंग से एकरा व्यवस्थित कयल जाय और व्यवस्थित कऽ के चलबै तऽ सभे चीज हेतै। दुनिया में एहन कोन काम छै जे आसान नहि होइ छै? अहाँके ज्ञान लेबै तखने ने केओ ज्ञान देतै, तऽ अहाँ ज्ञान लेबऽ चाहबै नहि, केकरो संगे सत्संग करऽ नहि चाहबै आ केकरो अहाँके बीच में इन्वॉल्व करऽ नहि चाहबै तऽ निश्चित रूपेण अहाँके की की रिजल्ट। एगो व्यक्ति काज करतै तऽ अहाँके एक गोटा के क्षमता और 10 गोटा काज करतै 10 गोटा के क्षमता फरक होइ छै। तऽ ताहि लऽ के सलाह सुझाव और कार्य निमन करे के लागी जते व्यक्ति से भी सलाह लेबऽ पड़े लेबक चाही। हम चाहबनि कि अखनो कथू नहीं बीत गेल है, 2.5 बरिस के कार्यकाल है। सुंदर जनकपुर, निमन जनकपुर, स्वच्छ जनकपुर, सफा जनकपुर ई बनाबे के लागी कोनो बहुत बड़ीटा के बात नहीं छै। अभी फुटफाट सब जे बनल छै टूटि गेल छै, ताहिके लागि कोनो निर्णय आ कोनो बहुत बड़का बजट लाबऽ पड़तै से बात नहीं छै। जानकी मंदिर के अहाँके प्रांगण जे छै ओहिमे अहाँके देखियौ केहन दुर्दशा छै, टाइल्स सब अहाँके जे ओहिठाम मार्बल लागल छै जे फूटि गेल छै, ओहिके लागि कोनो एक्स्ट्रा बहुते बजट लाबऽ पड़तै से बात तऽ नहि छै। कतहु से ओकरा अहाँके बीच में से कटिंग करके दोसर ओहिमे सेटल कयल जा सकै। ओहि अहाँके प्राग सब थूक थाकि के राखि देने छै, ओहिमे साइकिल गाड़ी सबके प्रयोग होइ छै, कोई आदमी गेल तऽ गेट खोजल तऽ गाड़ी गेल, केकरो लागि नहि गेल। ओकरा अहाँके 1 घंटा बंद कऽ के सर सफाई कयल जा सकी। सर सफाई कर कर्मचारी अगर कम पुगै छै तऽ ओकरा बेसी राखल जाय। अन्य में जे राखल छै जेना प्रत्येक वार्ड में अहाँके कंप्यूटर ऑपरेटर सबके जे नियुक्ति भेल यऽ, जे सभे वार्ड में कंप्यूटर ऑपरेटर अखनो अहाँके काज नहि करि रहल छै, तऽ ओहि समय सर सफाई के व्यक्ति के ओहिमे राखऽ पड़लै। जहिया अहाँके नगर प्रहरी के अभाव बुझाइ छै जे प्रहरी नहि पुगै छै, ओहि नगर प्रहरी के लऽ कऽ अहाँके काज करबाक चाही जे व्यवस्थित भऽ जेतै। बाजार व्यवस्थित हेतै तऽ नीके ढंग से हेतै। अनुगमन के पार्ट के लागी अहाँके विभिन्न सेक्टर के लोक के अनुगमन होय, बाजार के अनुगमन, कोन होटल में बसिया भेटै छै आ कोन ठिमन टटका, ई बात के ज्ञान तऽ छै। स्थानीय लोक ने हमर सबके अहाँके नगर प्रमुख छै, तऽ एकोटा होटल के अहाँके नहि भऽ रहल छै। खाद्यान्ने वस्तु बाजार में अहाँ देखू सबसे बेसी एक्सपायरी अहाँके बिक्री भऽ रहल छै। अहाँके टूथपेस्ट किन पेस्ट किनऽ जायब तऽ बहुते ठिमन अहाँ जाउ, अहाँके बहुत कम ठाम में अहाँके भेटत जे अहाँके अथी कथी कहै छै एक्सपायरी जे नहि भेटत से बेसी एक्सपायरे भेटत। अहाँके दाल दलहन चीज सब देखबै जे अहाँके पैकेट कयल चीज सब है ताहिमे एक्सपायरी डेट सब अहाँके एक्सपायर भेल छै। काजू किशमिश ड्राई फ्रूट सब देखै छी बेसी एक्सपायरे भेटै छै। एकर अनुगमन होबक चाही, ई अनुगमन नहि भऽ रहल छै एहिठमन। तऽ जखने अनुगमन नहि करबै तखने कतौ ने कतौ राज छै, अहाँ विफल छियै, अहाँ गलत छियै, अहाँके साबित करऽ पड़त। अहाँके माता सीता के भूमि में छी हम, अहाँ माता सीता के तऽ अग्नि परीक्षा दऽ के जाय पड़लै, तऽ अहाँ जनता के बीच में अग्नि परीक्षा नहि दऽ कऽ अहाँ एना कऽ के जनता के दुर्दशा कऽ के रखबै, ई अधिकार तऽ केओ नहि देने है। एहिके लागि तऽ अहाँके झेलऽ पड़त। अहाँ कहै छी कि लोक तगेदा नहि करै छै, तगेदा तऽ इएह छै। तगेदा की होइ छै बुझे वाला के लागी तऽ की होइ छै कि इशारा काफी छै, आ नहि बुझे के लागी बुझे वाला के तऽ अहाँके खम्हो गाड़ि देबै तऽ खम्हो के नहि बुझतै कि खम्हा छै कि नहि छै। ताहि लऽ कऽ विचार से उठऽ पड़लै, जात पात से उठऽ पड़लै लोक के नीक बनबऽ के लागी। विभिन्न किस्म के अंतर पार्टी के सहयोग लेबऽ पड़लै, अंतर जाति के सहयोग लेबऽ पड़लै, मनोभाव के उठऽ पड़लै, विभिन्न किस्म के धर्म संगे जुड़ल लोक संगे अहाँके विचार के लेबऽ पड़लै, और एक सभे के एक ठिमन राखि कऽ ओकरा साझा कऽ कऽ जखने अगाड़ी डेगा डेगी बढ़बै तऽ नीमन बनऽ से तऽ कोई रोके नहीं सकी। एही देश में अहाँके ई अहाँके मधेश के राजधानी जनकपुर धाम आ नेपाल के राजधानी काठमांडू देखियौ, काठमांडू में अहाँके 32 बरिस के लड़का अहाँके बालेन शाह अहाँके ओहिठाम के मेयर छथिन, हमरा सबके 52 बरिस के हेथिन। तऽ वही लऽ के की छै कि नेतृत्व अब के समय में अहाँके युवा पुस्ता के हाथ में जायके चाही, जकरा संगे अहाँके मिशन होय, विजन होय, दूरगामी सोच होय और परिकल्पना संकल्प बोकल होय, जकरा हृदय में ईमानदारी होय, मस्तिष्क में समझदारी होय, नहीं बुझलिए, आ कांध पर जिम्मेवारी होय, ओहन व्यक्ति के अभिभारा दी, ओहन व्यक्ति के लाबी, ओहन व्यक्ति के नेतृत्व दी और जनकपुर के निमन बन से के रोकते। मगर एहिठाम तऽ लोक विभिन्न किस्म के बात, विभिन्न किस्म के अहूँ के तैयारी छै की? अब देखियौ की छै कि हम राजनीतिक कर्मी छियै, राजनीति करै छियै, समाज के अगर निर्णय एतै तऽ हम पाछा नहि हटबै। कारण कोनो नेता चुनाव से अगर पाछा हटऽ चाहै छै, चुनाव लड़ऽ नहि चाहै छै, कि मतलब ओ पूर्णतया अहाँके नेता नहि छै। तो चुनाव अहाँके कोनो तह तबका में समाज अगर चाहते हमरा लड़ाबऽ के, लड़ऽ के लागी, तऽ हम अपन जिम्मेवारी से हम पाछा कखनो नहि हटब। जी समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद अपनहुँ के। ई छलथि हँ राष्ट्रिय मुक्ति क्रांति पार्टी नेपाल के राष्ट्रीय समिति सदस्य संजय कुमार चौधरी जी, जिनका संगे राष्ट्रीय मुक्ति क्रांति के जे अखन दर्ता प्रक्रिया चलि रहल छै ताहि के विषय में, संगे आगामी जे आंदोलन के तैयारी चलि रहल छै तेसर चरण के लगायत जे हिनकर सबके पार्टी भीतर के बात आ संगे जनकपुर धाम पर केंद्रित रहि कऽ सेहो बातचीत केलहुँ हँ। अगिला अंक में फेर से नव अतिथि के संग एहने किछु विषय वस्तु लऽ कऽ उपस्थित हेबे करब। ता धरि के लेल हम जयंत के जेबाक आज्ञा दिअ। नमस्कार।